नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। हम सब आइ एलहुँ हन एक मोबाइल, बढ़िया मोबाइल परचेज करै लेल, ताकि जे हम सब बनबै छी कॉमेडी, ओकर ब्लॉगिंग वीडियो बना कऽ अहाँ सबके पास देखायल करू, बढ़िया मेकिंग वीडियो बनाबी। और साथ में छथि चूनालाल और साथ में ढोरबा जी और ललमुनिया, सब गोटे हम सब एलहुँ हन अपन नजदीकी दोकान जे छै, हमरा सबके मार्केट छै, ओतयसँ हम सब एलहुँ हन परचेज करै लेल। और अब मूड बना रहल छै कि हमर सबके केहन मोबाइल लेल जाय। जी चूनालाल जी। जी सर, नमस्कार, प्रणाम, अहाँ सबके गोर लागै छी हम पहिले। आइ देखियौ, हम मोबाइल खरीदै लए आयल छी आ देखियौ, अखन पसन्द कऽ रहल छी कोन मोबाइल लिए आ नहि लिए। की सर? प्रणाम। इएह ने, इएह ने। नमस्ते। अखन हमसब जे मोबाइल शोरूम में आयल छी और पसंद कर रहल छी जे हमसब जे वीडियो बनेबे, ब्लॉगिंग हो या अदर कोई भी वीडियो, तऽ ओकर क्वालिटी कोन मोबाइल के केहन थोड़ा अच्छा है, वएह थोड़ा हमसब चूज कर रहल छी। और आगे एतेक आउ। मोबाइल है जाहिमे कि पते नहि लगैया कि कोन मोबाइल लेल जाय। कोई कहै छथिन कि ओप्पो रेनो 8 5G ई बढ़िया मोबाइल छै, कोई कहै छथिन गैलेक्सी S22 बढ़िया छै। और एतऽ आबि कऽ कंफ्यूज हमसब भऽ गेलियै कि कोन लेल जाय। कोन लिए, नहि लिए, एतेक ने मोबाइल। लेकिन अखन जे शॉप के जे मैनेजर छथिन, ओ हमरा सबके सजेस्ट केलखिन हन जे गैलेक्सी S22 ultra ले लेल और हमरा बुझाय कि सबसँ बेस्ट मोबाइल हेतै। कहलखिन और जे एकर फ्यूचर और एकर जतेक चीज एहिमे की की छै, ओ भी अहाँ सबके देखाबै छी और अनबॉक्सिंग करबै, तऽ अपने सब बनल रहब चैनल सब। तऽ दर्शक बंधु, जखन अहाँ मोबाइल के दोकान में जखन अहाँ जेबै मोबाइल के शॉपिंग करे के लेल, मोबाइल परचेज करे के लेल, तऽ एतेक ब्रांड, एतेक सारा कंपनी के मोबाइल रहै छै कि अहूँ कखनो काल कंफ्यूज भऽ जाइत हेबै। लेकिन हमसब कंफ्यूज नहि भेलियै हन और अखन बस हमसब चूज कऽ लेलियै हन। कोन मोबाइल छै यौ चुनालाल जी? सैमसंग के है। हाँ, S22। हाँ, तऽ भाई साहब से पूछबन कि की फ्यूचर छै। ओ हो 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 हो, देखियौ। कते सुंदर छै यौ। कोन कलर छै यौ? बैगिनी। हिनका ई कलर के कहलखिन बरगंडी कलर यौ। देख लिअ, कते एकदम स्लिम सेट छै। और हम सब जे अखन जे मोबाइल के अहाँ सब देख रहल छी वीडियो, ई आईफोन 30 प्रो से हम सब बनेलहुँ हन और ई अखन जे ई नया मोबाइल एक और परचेज कऽ रहल छी, S22 ultra 5G छै मोबाइल ई। एहिसँ चाहै छी कि हम सब मेकिंग वीडियो बनाबी, जे हम सब वीडियो शूट करैत रहै छी, ओहि समयके मेकिंग वीडियो देखाबी अपने लोगनके। उएह दुआरे हमसब बढ़िआँ क्वालिटीमे एक मोबाइल परचेज करै लए एलहुँ और भाई साहब सलाह देलखिन। एहिमे की फ्यूचर छै, की केना छै और की की छै, कनि डब्बा में देखेबै अहाँ। देखिए, जो इसके साथ फर्स्ट तो आपको फोन मिल रहा है, ठीक है? इसको थोड़ा साइड रखते हैं, तो इसके साथ जो आपको मिलता है, इसके सिर्फ ओनली वायर मिलता है, जो आपको टाइप सी टू सी आपको जो चार्जर इसके साथ विद अडेप्टर आपको थोड़ा परचेज करना पड़ता है। 3000 इसका कॉस्ट होगा, जो लेकिन आपको लेकिन एक, 45 चीज- what एक, का जो एक होगा। चीज नहीं समझ आया कि मतलब इसका अलग से मतलब लेना होता है जी, नहीं जी, चार्जर? जी, जी। मतलब इसके साथ में नहीं आता है? जैसा आपका आईफोन है, वैसे ही आपका सैमसंग है। यौ सर कंपेयर जी। में कंपेयर में आता है। यौ सर जी। हाँ। बर्गरो जे खाए है तो ओहिके साथ टिश्यू पेपर दैये, लेकिन मोबाइल जे लेलिए, ओहिके साथ चार्जर नहीं देलखिन। अलग तो से वही आता है, S22 Ultra 5G में जो फीचर्स मिलते हैं आपको एप्पल आईफोन 13 प्रो मैक्स या 13 प्रो में जो आपको मिलता है, सिर्फ 12 मेगापिक्सल या 10x zooming के साथ मिलता है। जो इसके साथ है, 108 मेगापिक्सल जूमिंग के साथ, जो चांद का क्लियरिटी फोटो आप जो लेते हैं, उसके साथ ये मिल रहा है। प्लस जो रहेगा 10 मेगापिक्सल, 12 मेगापिक्सल, 10 मेगापिक्सल अल्ट्रा वाइड में आपको मिलता है, 12 मेगापिक्सल में वाइड कैमरा के मिलता है आपको, तो वही चीज़ है। यानी हम लोगों के लिए ये बेस्ट कैमरा है? जी। हम आप लोग अगर मतलब ब्लॉगिंग कर रहे हैं तो उसके लिए सबसे बेस्ट कैमरा है। अगर गिम्बल यूज करते हो, इससे बढ़िया कोई देखिए, features आप के जो साथ कह रहे हैं नहीं ये होगा। हमारे सभी दर्शक देख रहे हैं। अगर बाद में इसका क्वालिटी कम आया तो आपके पास कंप्लेन आएगा। दिक्कत नहीं है सर, कहना नहीं पड़ेगा आपको। अच्छा, ये कहिए, अगर काजल से अगर इनका मूछ बनाते हैं हम काजल से, तो इस मोबाइल से अगर हम शूट करते हैं तो परफेक्ट दिखेगा बिल्कुल? आराम से सर। इनका जो फेस है वो नेचुरल दिखेगा? आराम से। चलिए। ये सैमसंग हमेशा कैमरा में नेचुरली एंड डिस्प्ले में हमेशा ओरिजिनल डिस्प्ले एंड कैमरा में नेचुरल जो क्लैरिटी आपको फोटो जो है, वो आपको इसमें मिलता है। तो और शुरू क्या से। क्या है इसमें, मतलब और क्या क्या है, मतलब इसके साथ में? इसके मोबाइल- साथ जो है आपको बस एगो वायर एक है। केबल, हाँ। एक फोन एंड जो इसका इंस्ट्रक्शंस जो मिलते हैं आपको, जो आपको मिल रहा है इसके साथ वारंटी कार्ड वगैरह जो मैनुअल्स। और किछु है ऑफर? आ एगो हैया देखियो, है देखियो। ओ। चाभी मिलले। ओ, ओहि साथ में हाँ। और कुछ भी नहीं है? ऑफर बोले थे ना। और कुछ भी नहीं है इसके साथ में? वॉच तो आप परचेज। नहीं, और कुछ भी नहीं है इसके साथ में, मोबाइल के साथ अभी में? तो सिर्फ सिंगल यही आया। आगे आने वाले धनतेरस या दिवाली में हाँ। पर हम अच्छा निकालेंगे, जो गिफ्ट होगा उस टाइम पे गिफ्ट। तो फिर हम तो ठगा गए हो, अभी बेकार ले लिए, तो ऑफर समय में लेना चाहिए। सही बात। इसके साथ जो आपको मिल रहा है बाय एंड विन का कूपन मिल रहा है, जिसमें कि आपको इनाम जीतने को मौका मिल सकता है। फर्स्ट प्राइज हमारा होगा जो बाइक होगा, सेकंड प्राइज जो होगा वो आपका कार होगा, और फर्स्ट जो लास्ट एंड बम्पर प्राइज होगा थर्ड आपका पटना में अपना और रांची में अपना घर। अच्छा, नहीं, हम दरभंगा छोड़ के नहीं जाना चाहते। सर पटना इसके लिए वेट करिए। सही क्योंकि बात। हमारा खुद ही दरभंगा अलग बनने वाला है। यौ अपन गांव छोड़ के हम दोसर गांव में जाए बसे ले। हाँ। आँय? तऽ दर्शक बंधु देख रहल छी, अखन हम सब एलहुँ मोबाइल परचेज करै ला। कतेक एकर प्राइस छै सर? 1,09,990। 1,09,000 के मतलब मोबाइल। 1,10,000 का। 1,10,000 के मोबाइल खरीदलिए, साथ में चार्जर अलग 3,000 रुपया के भेले हन, और ओहिमे मिलले हन एगो तार। अब घर पर जाके ई नहि कही कि कतऽ से 10 रुपया के तू तार लऽ अयले। बुझियौ। एकर चार्जर देख। चार्जर देख लियौ। बुझाइ हमरा घर में जते चार्जर हेतै सबसँ बड़का इएह चार्जर छै यौ। 45 वोल्ट का। सब निकाले तो। चार्जर खरीद के। ई चार्जर छै कि बिजली वाला बोर्ड छै यौ? देख लियौ चार्जर। इसके देखलिए। साथ भी आपको केबल मिलता है। हम्म। इसके साथ। ओ, इसके साथ भी एक है। ये क्या है? सी पूरा टू सेट आपको सी टू सी। सी टू सी, और वो भी है सी सी टू टू सी। सी। 3,000। ओ, तो देख लीजिए दर्शक बंधु, अखन हम सब जे चूज के लिए मोबाइल ओ के लिए गैलेक्सी कौन रहे? Galaxy S22 ultra 5G। Ultra 5G S22। तऽ हमर ई कहलखिन जे बढ़िआँ क्वालिटी छै। अहाँ सब जे यूट्यूबके वीडियो बनबै छी, जे मतलब ब्लॉगिंग वीडियो अहाँ सब बनबऽ चाहै छी अपन कॉमेडीके, तऽ ओहिके लेल अहाँ सबके लेल बेस्ट कैमरा यऽ। Best camera best quality best के साथ। कैमरा क्वालिटीके साथमे अइ। तऽ हमसब कहलहुँ जे चलू इएह लेल जाय, आओर फेर अहाँ सबके देखायब जे एकर क्वालिटी की अबै छै। वीडियो शूट केलाके बाद तऽ अहाँ सब देखबे करबै। तऽ चुनालाल जी। जी सर। 1 लाख रुपया के चीज खरीद कऽ लऽ जाइ छियै आ तार देखलाके बाद मोन छोट भऽ जाइ छै यौ। की कहै? आ साथ में किछु नहि। एक बेर हम 7D camera खरीदने छलहुँ हन कैनन के, एनाहिते 1 लाख रुपया प्लस छलै हन ओकर दाम। लेकिन जब ओहिमे कैमरा लै लए गेलहुँ तऽ खाली कैमरा के बॉडी पकड़ा देलकै। नहि ओहिमे चार्जर रहै, नहि कोनो बैटरी लेंस रहै, छलै। नहि लेंस एक्स्ट्रा रहै, जे कैमरा के साथ में रहै छै 18-55, सएह लेंस रहै। और बुझियौ तऽ एगो पन्नियो में नहि देलकै। अगर बर्गरो खरीदै छियै तऽ अहाँके पन्नी में मिलत, लेकिन ओ पन्नी में नहि। ओहिके लेल फेर 50 रुपया के झोरा खरीद कऽ ओहिमे लेलियै। अयो, से किया यौ? नरवा जी। जी जी। की बात यौ, कहाँ छियै? हम तऽ शोरूम में आके खो गेलियै सरकार। जे कोन ओ। मोबाइल। हाँ। हमरा बुझाइया अहाँ बड़का बड़का टीवी के कलर देख रहल छियै की? कलर देख रहल छियै आ शोरूम छै, लेकिन तैयो मक्खी देह पर लटकि रहल। एहि दुआरे लटकै है। बुझाइया चीनी वाला लड्डू अहाँके मुंह में लागले रहि गेल। नहीं यौ सर, बात है कि की ई बड़का बड़का टीवी में जे बर्गर सबके प्रचार आबै है का, ओहि पर मक्खी बुझे कन हमरा खाय ले है कन, ताहि दुआरे अपन घर ले। अच्छा चलू, लिअ दर्शक बंधु। ऑन। ई भऽ मोबाइल रहल। ऑन भेलै हन। श्री गणेश महाराज के नाम लऽ कऽ ऑन कयल गेलै हन, और अखन अपन कंपनी के प्रचारे आबि रहल यऽ। प्रोसेस में यऽ मोबाइल, देख लियौ, आबि गेलै welcome. देखियौ। सब सर्विस ऑन कऽ दियौ, बुझलियै? एको गो सर्विस नहि छुटबाक चाही। चुनालाल बुढ़वा के इएह मोबाइल से फोटो लेल जेतै की हो? ऐसे लिखाइ छै? जी। अच्छा। इसके सर। ओ अपने लिख देलकै यौ? जी जी, अपने आप लिखेगा। एक सेकंड। यौ, एहिके साथ तऽ लीडो दे है यौ, जेना कहबै कि भर लिखै लीड से तऽ नहि तऽ मोबाइल पर लिख सकै छी। देख लियौ। लिख सकते हैं, स्याही खत्म हो जाएगा तो फेंक दीजिएगा। सैमसंग अकाउंट जो भी होगा, आप इससे यूज कर सकते हैं। अच्छा। ठीक है, ये उंगली चला गया। अच्छा। फिंगर यूज करने की जरूरत नहीं रहेगी, इजी टू वे आराम से अच्छा। यूज कर सकते हैं। बाकी इसका जो फंक्शन होता है, सेम जो मोबाइल दूसरे में वही? Exact same. और कैमरा का भी सेटिंग, बेसिक सेटिंग भी करना जी, होता है जी, क्या? नहीं, अगर मैनुअल में लेते हैं तो मैनुअल का अपना जैसे कैमरा में आप सेटिंग करते हैं खुद से, एक ऑटो मोड होता है, एक मैनुअल मोड होता है। सेम एग्जैक्ट ये अभी ऑटो